चालू भेल। मनसापुर आ इनरवाके बीचमे जकरा खुनिया खोला कहै छलै, खुनिया पुल, वएह खुनिया पुल हैया खुनै छै। जेसीबी ड्राइवर छै, ठेकेदार सब आ दक्षिण कातमे डाइवर्सन करलकै आ पुल बनेतै। केना छै यौ ठेकेदार साहब? ई जे छै 17 मीटर लंबा छै। 17 मीटर लंबा। लंबा, 11 मीटर चौड़ा छै। चौड़ा छै। खाली ढलाने छै, एहिमे पिलर तिलर वाला भांज नहि छै। ए पिलर वाला भांज नहि छै? नहि। ढलाने। नहि। ईंटा पत्थर नहि लगतै? नहि लागतै। ढलाने। ओनली वन रॉड पिलर खड़ा हेतै आ ढलाने ढलाने, ईंटा के कारबार नहि छै एहिमे। तऽ एहिमे तऽ कहै छै भूत छै, कते गोटे एक्सीडेंट भए कऽ मरल छै। भूत नहि छै सर, की एहिमे जे छै पुला जे छोट रहै ने, ताहिके वजह से एक्सीडेंट होइ छलै एहिठिना। ए आओर कोनो दिक्कत नहि छै। कते दिन के टारगेट छै ई बनबै ई के? 1.5 महीना के टारगेट छै। ए 1.5 महीना में भए जेतै? 1.5 महीना में भए जेतै। हमलोग एहिठिना डाइवर्सन में पाइप ताइप नहि लगेलियै ओही खातिर। ए जी। जे छै से हम 1-1.5 महीना में हम उठा लेबै। बरसात अखाड़ में हेतै, जेठ में हेतै। हँ हँ ओहिसँ पहिले हम लोग काम निकालि लेबै। ए, चलू, पर ताहि लए कऽ एहिमे नहि भिड़ेलियै? हँ, एहिमे नहि। बम्मा सब नहि लगेलियै? जी। चलू, बढ़िआँ। जगह जाइ छै तऽ खर्चा बरचा है ने।